रे भाई रे, सुन सुन सुन, आब की भेल? बेल आइकन दबेनाइ नहि बिसरिहे, बेल आइकन सेहो दबा दिए, बुझलिए? हेलो फ्रेंड्स, आप देख रहे हैं एलआर ब्लॉग। मैं हूं तेज प्रताप यादव और मैं आपको आज जो दिखाऊंगा वो आपने के वो चीज़ आप नहीं देखे हैं। आपको वहां ले चलता हूं और फिर मैं आपको वहां के बारे में दिखाऊंगा। हमरो एकटा दोस्त अहिना दर्शक सबके तामस उठबै वाला अनाप शनाप वीडियो सब पोस्ट क दै छलै। ओकर बहुत याद आबि रहल अछि यार। भगवान ओकरा आत्मा के शांति दे। निपटा देलकै की? वीडियोए तेहने उल्टा फुल्टा बनबै छलै यार, त दर्शक सब की करते। खैर ओकर बड़ याद आबैया यार। हमहूँ बहुत दिन से सोच रहल छियै ब्लॉगिंग स्टार्ट कर दिए। ब्लॉगिंग वीडियो नहीं होइ छै, वएह स्टार्ट करे के सोच रहल छियै। फोन छौ घंटा नहीं, अब ब्लॉगिंग करे छत सार। काल्हे हमर बाबू श्याम सिंह के एगो नया फोन आनि के देलकै यार हमरा। श्याम सिंह के कोन फोन होइ छै रो करिया? श्याम सिंह यह लिखल रहे फोन के कंपनी के नाम। अरे ओ मसमात काका लग जे फोन नहीं छौ श्याम सिंह के, वह वाला फोन यार। ओ त सैमसंग छै। हाँ हाँ वह वाला सैमसंग कहै छै। सैमसंग के फोन जे छै से वह आनि के देलकै हमर बाऊ। सैमसंग कही ना जाहिल कहाँ के, श्याम सिंह श्याम सिंह केने छै। दुर्बुर पागल कहाँ के, मुंह देने छौ भगवान त किछ बाजि देबही। यार की करिए, हमर कनी इंग्लिश जे छै से स्ट्रांग अछि ने। ध्याने नहीं दै छी इंग्लिश पढ़ै पर, त स्ट्रांग नहीं हेतौ इंग्लिश त की मजबूत हेतौ इंग्लिश? कहै नहीं छै, जो सोवत है वो खोवत है और जो जागत है वो कुन पहाड़ उखाड़त है, मोबाइल ही तो चलावत है। बात तो तोहर सही छौ यार। भरि दिन मोबाइल चलबैत चलबैत कान दर्द करैत रहैया यार। कान दर्द करै छौ? मोबाइल चलेला से आँखि दर्द करै छै, ई तो हम सुनलियै भाई। कान दर्द करै छौ, पहिल बेर सुनि रहल छियै यार। अरे हमर बाबूजी के मुंह हमर माई थापर मारि मारि के टेढ़ क देने छै ने यार, त फेस लॉकर मुंह के बदला कान से खुलै छै, त बार बार कान टच करबऽ पड़ैया। तोरो पूरा फैमिली भरि दिन मोबाइल में घुसल रहै छौ, गोटे दिन पागल हो जबे कुल घर घरान मिल क। पता नहीं कोन विटामिन छै मोबाइल में, एक दिन नहीं यूज करै छियै त कमजोरी जेना महसूस होबऽ लगैया यार। और हमर माई के लागै छै कि हमही टा नालायक जन्मल छियै औलाद जे छै से भरि दिन फोन चलबैत रहै छियै। काश ओ तोरो सबके चिन्ह पबितौ तहन बुझतै कि भाई हमही टा भरि दिन फोन नहीं चलबै छियै, औरो लोग सब छै जे भरि दिन फोन में घुसल रहै छै। हमर आ हमर चार्जर के त एक रंग हालात छै यार। से कोना? हमहू भरि दिन फोन में घुसल रहै छियै आ हमर चार्जर सेहो भरि दिन फोन में घुसल रहै छै, त भेलै ने एक रंग हाल। यार जहिया सब मोबाइल एलै धिया पुता सब छपरी भेल चलि जा रहल छै, भरि दिन इंस्टाग्राम पर छपरीगिरी करैत रहै छै यार। रे बहरे छपरी साहब। हाँ बहू की भेला हो बहू? ए करिया, श्याम सिंह वाला मोबाइल कतऽ रखने छी राव? श्याम सिंह नहीं सैमसंग होइ छै हौ बहू। सार हम पिठियोटा लाल क देबौ, हमरा बेसी पढ़ेला त बाप छियो बाप तोहर। तोरा एहन एहन मरते छपरी सबके जन्मा जन्मा के रोड पर छोड़ि देलियै सार, हमरा पढ़बैया मरब के थापर मुँह कान फुला देबौ सार के। सैमसंग त तोरा बाजल नहीं होइ छ, श्याम सिंह सैमसंग कहि रहल छक, आ बाप बनल आला है। पहिने सैमसंग बजनाइ नीक से सीख तहन बाप बनिहा। सार मोबाइल जतऽ से खरीद लिया ओकर दुकान वाला के नाम छै श्याम सिंह, ओकर अपन प्रोडक्शन हाउस छै, अपने बनबै छै मोबाइल। नहीं चिन्है छियै हम सैमसंग मोबाइल जे हमरा पढ़बै छै सार छपरी कहाँ के। राउ हमरा नहीं पता छलै सार भोलिया तोरा चक्कर में हम मारि खा जे बुझा रहल अछि। कक्का हमरा सबके आशीर्वाद दियौ, हम सब ब्लॉगिंग शुरू कऽ रहल छियै। ई ब्लॉगिंग वीडियो कथी होइ छै रे? अरे भोर से लऽ कऽ राति तक अहाँ जे भी कर्मकांड करै छियै ने, सबके वीडियो बना कऽ फेसबुक यूट्यूब पर अपलोड कऽ दियौ। पाइये पाइ छै काका। दूर बुर ब्लॉगिंग स्टार्ट करै छ सार, पढ़ाई लिखाई कैल नहि होइ छौ तोरा बुते, आ ब्लॉगिंग शुरू करै छ। रुक दुनू के कान कनेठी तोड़ दै छौ। रुक आइ रुक। नहीं हो बाबू, नहीं हो बाबू, छोड़ दे छोड़ दे, नहीं नहीं चलेबा मोबाइल, ऐसा नहीं चलेबा। रख ले ले सब। स्वागत है दोस्तों हमारी पहिल ब्लॉग में। एखन हम भोरे भोरे सुति कऽ उठली ग, आब झाड़ा फिरे लेल जाइ छी, ओकर बाद बीड़ी पीब दूगो, ओकर बाद बेसना बहु से धानक बिया लऽ कऽ रोपै लेल जायब। तऽ बनल रहू हमारे ब्लॉग में। अगला वीडियो बहुत जल्द अहाँके इएह यूट्यूब चैनल पर अपलोड कयल जायत। दोस्त सब्सक्राइब कऽ लिअ ब्लॉगिंग चैनल के। क्यों फेकना कक्का, ब्लॉगिंग चैनल खोललू है कि नया नया? फेकना बैग पैकर्स नाम से यूट्यूब पर सर्च मारी आबि जेतो हमर चैनल, आ सब्सक्राइब कऽ दही फेकना बैग पैकर्स। अच्छा ठीक छै, सब्सक्राइब कऽ देब, चिंता नहीं करू। रे भाई रे, सुन सुन सुन, आब की भेल? बेल आइकन दबेनाइ नहि बिसरिहे, बेल आइकन सेहो दबा दिए, बुझलियै? राम भाई। YouTube channel Abhikash Jha official अहाँ सब देख सकै छियै पर अपन सबके नवका गीत जे छै रैप वाला, अभिकाश झा ऑफिशियल यूट्यूब चैनल देख लिअ, ओहि पर नवका गीत रैप वाला आबि चुकल अछि, अहाँ सब देखियौ। तो जल्दी से जाओ और YouTube channel Abhikash Jha official तो देख लियो, यह नाम लिखल छै। ई वाला गीत जाकर देखू, लास्ट गीत जे छै मैथिल दलाल नाम से जे छै से आबि चुकल अछि। उम्मीद करै छी अहाँ सब जेना कार्टून के आशीर्वाद दऽ रहल छी ओहिना रैप गीत सबके सेहो अहाँ सब आशीर्वाद देबै। तो जेना एहिसँ पिछला रैप गीत रहे अहाँके पियरका टी शर्ट वाला, ओकरा अहाँ सब काफी ज्यादा आशीर्वाद देने रहियै। तऽ ई मैथिल दलाल जे छै से यूट्यूब चैनल अभिकाश झा ऑफिशियल पर आबि चुकल अछि। तऽ जल्दी से जाउ और एकरा जे छै से एहि गीतके जे छै से सेहो आशीर्वाद दियौ, मैथिल दलाल वाला गीत के यह गीत छै। तहु सने होइ छौ त गाबे अश्लील, आब दुनू भैयारी मिल क करबो तोरा जलील। हाँ काज ककरो और के क्रेडिट कियो और खाए, हिम्मत छौ त आना एक बेर स्टूडियो में मिल। हाँ